गाँव घर के धोचबा धोचिनिया सब हमरा बेटा पुतहु के कहि देलकै कि तोहर माय डाइन छौ, तोहर साउस डाइन छौ, ताहिके कारण जे हमरा बेटा पुतहु घर से बाहरा निकालि देलक हन। आँय, 2-3 दिन से खाय ला नहीं देलक हन, भूख से पेट में जेना बुझाय कि चूहा दौड़ै है। केकरा अगना जाउ, केकरा से मांगि के खाउ? आइ काल्हि के दुनिया में के केकरा दै है? एतबे ने 4 चोरी के मारियो मारलक हमरा बेटा पुतहु, धऽ के झोटा पकड़ के हमरा उठा उठा बजालक। भगवान एहन बेटा पुतहु केकरो नहि दै, केकरो नहि दै एहन बेटा पुतहु। केकरा अगना जाउ, केकरा अगना नहि जाउ से नहि जाय। जाइ छी केकरो अगना आ कहबै खाना बनल तऽ कनि मांगि लेब आ मांगि के खा लेब, एहि दुआरे कि बूढ़ के शरीर है, कहीं कुछो भऽ जायत चलि जायब दुनिया से, के हमरा देखभाल करत, के अथी करत? ताहि दुआरे जाइ छी, जाइ छी एहि टोला पर ककरो अगना से मांगि कऽ हम खा लेब। भौजी। हाँ, कहियौ ने। सबसे पहिले हमरा अंडा देब। ई अहाँके किया, हम नहि खेबै। ये दुनू ननैद भौजाइ मिल कऽ आइ आमलेट बना लै छी। आ खा लै छियै भरि मे। बाप रे बाप, जे कहू, लेकिन कते अहाँ भैया से हम लड़लहुँ पता है? तब पाइ देलक अंडा। भैया बड़ी कंजूस भऽ गेल रहे। आँय, जब भी अंडा खातिर बोलू या मछली खातिर बोलू, कुछो खातिर बोलू, छिड़िया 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 अंठा के चल जा है ओन्ने माथा। ई तऽ हमहूँ रागरिये छियै कि जब तक देखतै नहि खैबै नहि तब तक जान छोड़बै की। भौजी, अहाँ आइ देखियौ, ऑमलेट हम बनबै लागि छियै गेलियै, ने। बहुते अहाँ तऽ धऽ देलियै अहाँ। उछलनी कहाँ यऽ? छलनी की जाने गेलियै, बजा खसुआ नहि मिललै कतौ। आइ ऑमलेट बनबै छियै ने, काल्हि मुर्गा मंगाबू ने। अहें सब तऽ भैया लाबि दैया, बोलै छियै तऽ। अच्छा अच्छा, सब भऽ जेतै। पलटू ने, पलटू ने। ये हे हे, पलटू, अपने से पलटू। ए, की नहि एहन भेलै अहाँ यै? छियै? नहि भेलै हन, आओर ओ दियौ ने तब ने पलटतै। पकड़ू, घोरू घोरू, जल्दी घोरू। आओर बनेबै? तऽ नहि बनेबै? अच्छा ल, रुकू, पहिले एके गो खा लै छी दुनू गोटे के। तकर बाद ये भुजिया छलनी दियौ नहि ने, भुजिया छलनी नहि छै से उल्टाबे ने करै छै हमरा से। हँ, अहाँके पलटाबैए लए नहि आबै छै। कहियो अहाँके माय बाप सिखैतु तब तऽ ने आइ ऑमलेट सिखा बनबै लए। देलियै हमरा। आँय, हम छलनी से ओइ भौजी। करै छी, हमरा नहि होइत रहैए। हम्मे जे ससुरारि जायब ने तऽ एको गो काम काज नहि करब। अच्छा। बुझलियै? हँ। मनसुखे एहिठाम जाइ छी, ओकरे कनिया से कुछ मांगि लेब खाय लए, एहि दुआरे कि भूख से हमरा पेट में चूहा दौड़ै है। आँय, बूढ़ के शरीर है, कते देर हम देर भूखले रहब? आँय। दाइ, गेलियै? भऽ गेलै, भऽ गेलै, आब थोड़ी कनिया। देखियौ, देखियौ, ये बाप रे कनिया। बाप। एना कर। कथी बनाबै छी? है, कथी बनाबै छी? अंडा बनाबै छियै। उठाबै छथिन आ चलि जाबै छथिन। अंडा बनाबै छी, हिनकरे लए बनबै छियै। हे कनिया, कन दिया नाम ले। हाँ, कन दिया, कते कन दिन से हम नहीं खेलियै, के नाम ले। भगवान कृष्णा हमरा लागल है, कृष्णा कन लागल दिया। छै तऽ हम कथी करियै? कृष्णा लागल, कृष्णा। आ ये केना करै छियै? केना? एक हमर बेटा पुतहु घर से निकालि देलक, तऽ तब 3 दिन से चाइले पर। कुछो नहीं खेली हन कर। हैं, आ नहि बनेली है। नहि खेली तऽ अहीं लए हम कऽ कऽ हे, देली। बूढ़ पुरान छी, कन कहीं मरि जा, भीख लागल है अंडा पर। ए, ए, दिया ना, दिया ना। चाल छिछा तऽ है खराब पर चट्टी के। हैं, तब तऽ बेटा पुतहु ने पूछे छोड़ी है। केना बजै है? तऽ बजबो केना नहि, बजै? की बजबो? को बात छै? चलि आबै छथिन। थारी एना फेकै छै जे भेल। लागै छै कि कमा के धर देलकै एकर से बेटा हमरा घर मे कऽ। तऽ एकरा जेना बुझाय कि सबसे ससुर नहि होतै तेना करे, आ छोड़े को मठली के तऽ से से घर में बास नहि होतै। हां, हेतै नहि हेतै से तू हमरा जा ननद के जे कुछो कहथिन तऽ कहि देलियनि हन, खींच कऽ आ बीछ कनि देबनि। दऽ देबै तऽ घटि जेतै बूढ़ किया पुरान के देबो? देबै। किया देबनि? किया देबनि? हमरे लए कोठा बनने छलखिन, हमरे लए खेत पर कहाँ भोग भेल हमरा कोठा? कहाँ? भेले ओ नहि कोठा से तऽ बाप से हमरा निकालि देलक। बेटा पुतहु के बना के देलियै, हमरा निकालि देलक भने कोठा से। निकाललको, एहन एहन के तऽ एहने पाप के कर्म के भोग भोगते लए पड़े है। करै छ। देखही, एकटा बेटा पुतहु कहै आ तूहू सब कहै तऽ छह। कहता ने की, कहता ने की, जेहने कहने रहथिन तेहने ने पैथिन। एकटा गाँव भर के लोक सब हमरा भौजी, कहैत रहैया। लाज शरम नहीं है, हाँ। बुढ़िया का मुंह उठा के चलावे, कोई नहीं पूछे अहाँ कहि देलियै, पड़ोस में का। भगला के, हाय, भगला के। जो, जो, एतऽ से निकल, निकल। देखी तऽ केना कहै। ठीक छै, हम जाइ छी, जाइ छी, बुझलियै? लेकिन पहुँचत नहि अंडा। ओहो, पेट में कचरी भऽ जायत, कारण भऽ जायत। बेंग सारा दो छी अथी भऽ जायत। तोरा अपना हन तऽ तोरा से जाइ बेटा छी। के करेजी खाइ छी, जाइ करेजी छी। खाइ छी। आ जाइ छियै, जाइ छियै। धो छी कहीं के के तोरा से हम अंडा मांगलियो तऽ अंडा नहि देलही। देखही, तेहन के अंडा में पेश दै छौ, तेहन के अंडा में पेश दै छौ कि खाइते मातर तू जे है बाप दादा बाप दादा करिहा, आ कतौ तोरा इलाज नहि होतौ। रन बन भटकबे तैयो ने कतौ इलाज होतौ। रुक रुक, धो छी। ओम झुम ओम खोम झुम ओम खोम झुम ओम खोम झुम। हाँ। आ दया ई ई बुद्धि जे छै कुबरी तऽ हैं कोई पूछै नहि छै बेटा पुतोह तऽ छोलनी धिपा के दागि दै एगो बर्तन लाउ ना। छुछुनरिया के बर्तन की करो इएह मे खाना देखी देखी इएह मे खैबै। हाँ। लिया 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 हाथ के लिया। गरम गरम नीक लागतै। दाय देखी ई बुढ़िया मौगी कते दिदगर छै ये थरिया उठा लेलकै आ चलि एलै खाय ले एहिठाम। कहै छै कि 3 दिन से भुखले छै 3 दिन की ओकर हम कर्जा खै कोई नहि देतै कुत्ता के जे मिले इतना टुकड़ी रोटी लेकिन ओकरो नहि मिलतै बुझलियै। श्याम से लड़ली तब पाइ देलक हमर से। कते नीक बनलै भौजी। से तऽ बनलै बड़ नीक स्वादिष्टो लागै छै। बाप रे बाप आ भोर भौजी भरि मन खेबै भरि मन। भौजी हमर पेट दुखबऽ लागलै ये जा कनी अंडा खेलियै दुखबऽ लागलै पेट। आ दूर जाओ अंडा खाइ से कहानी पेट दुखाइ छै तऽ झाड़ा तारा लागल हेतै अहाँके। नहीं ये भौजी सही में ये दिया के दिया अरे मैं आगे मैं आगे बाप रे बाप रे। ये दाई ये दाई ये हमरो पेरू में दुखाइए ये मेघ में ये लगे छै की जना कोनो चीज के बिख नहीं चढ़ै छै। हाँ। एना लगे छै दर्द हमरा बढ़ल जाइ छै। हमरो हमरो भौजी कलेजा तक बढ़ गेलै पूरा दर्द से। गमे गमे के ये दाई माय के ये दाई ये अब की करम ये गमे गमे लगे ये जना ढोरी में घुस गेल ये किछो ये। अरे बाप रे भौजी के दिया दिया गमे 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 ये अंडा में किछो छलै न त ये बाप रे बजर गिरा धर भौजी हमर घर वाला खाइ छलै नहीं खाइले अंडा के बाप रे भौजी बचा लियो हमरा। हैया के की बचाबिए अब हम प्राण लेने जाइए ये। अरे बाप आ अब नहीं आए बाप रे भौजी भौजी ई अंडा खा के की भ गेलै ये भौजी अंडा खा लियो की काल गए मेरे में अब नहीं बाप रे अंडा के ऑमलेट खाए त पेट में दर्द भेलै हन। हां ई मिरचाई एते त खाइ छी यो नै यो अंडा बनबै छलियै ओकर ऑमलेट ओ कुबरी काकी एलै। कुबरी काकी कुबरी काकी अंगना में आयल छलै ओकर बेटा पुतो भगा देलकै अंडा ऑमलेट मांगै छलै हमरा से यो थरिया पर फेंक देलियै ठेल ठेल के भगा देलियै बातो कहियो के किया ओकर ठेल ठेल के भगा देली ओकर चाल खराब है दो दीदी कुछो भैया बाप रे बाप एक नंबर के हक्कल डाइन है वो। बाप रे बाप रे भैया भैया आज ओकर बेटा पुतो देखे ना चाहे ओकरा यो मर जाब हम नहीं जियब की करब ओकरा यो मतिया निकली सामने हम बाबा के देखने आबै छी आबै छी बाबा के देखने बुलेने आबै छी नहीं यो नहीं यो भाई साथ रे बर्दाश्त कर ना बर्दाश्त भैया भैया भौजी भौजी हम मरल नहीं चाहै छी हमर बियाह नै भेलै भौजी। जय महाकाल जय महाकाल। ए हमर बहिन के हमर कन्या के किछ नहीं हेतौ ऑमलेट खेल के ना डेनिया कह देल हन हम आबि गेलियौ ना हे किछ नहीं हेतौ किछ नहीं हेतौ कता छौ कता छौ ए बाप रे उठ बैठ बैठ उठ बाप रे भैया बाप रे हमारा हमारा बीच में इधर ए ए ए कखन से दर्द शुरू भेलो की खेलको है अंडा खेलिए अंडा खेलके आ पेट में दर्द शुरू भ गेलै। बाबा हां अब कहलिए दुनिया दुनिया के पेट रुक हमरा देख दे देख दे की बात छौ। हां किया दर्द कर रहल छै। जय मेरे गुरुदेव जय मेरे गुरुदेव जय कामरू कामाख्या वाली मैया जय कलकत्ता वाली काली जय कलकत्ता वाली काली। अरे बाप रे बाबा आयो कामछु मामछु हमछु मामछु गामछु गे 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 बाबा बाबा यो ए ए ठीके कहला एकरा दुनू के दुनू के पेट में जे छै ना, हाँ, एहन चीज पेश देने छौ जे धीरे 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 कंठ लग जेतौ, प्राण के नली बंद भ जेतौ, आई दुनू मरि जेतौ। बुझलही? बाप रे बाप, नहीं तो बाप रे बाप, हम केकरा लगे रहबै? हमर बहिन हमरा सामने चले तऽ हमर कनिया चले तऽ हम केकरा धऽ के रहबै? भैया केकरा धऽ के रहबै हम? ए औरत, केहन नादान छल तू सब? आँय, यदि किछु मांगबे केलकऽ, आँय, अरे बूढ़ पुरान छलै, कनि दऽ कऽ ओकरा भगा देथक ला, कहि देथक जाउ। ई तऽ और पागल है एक नंबर। टोला में कोई नहीं पूछे छै, बेटा पुतोह निकाल देने छै। है, तऽ बेटा पुतोह निकालि देलकै। अरे की हेतै? एहि दुनिया में बहुत एहन छै जकरा बेटा पुतोह कोनो ने कोनो कारण से निकालि दै छै। एकर मतलब की तहू ओकर अपमान करबहक? आइ भऽ गेला ना, अपमान के बदला लेलका। ठीक छै, ठीक छै, हमरा पहिने बजबा दऽ, बजबा दऽ। होम कोम चम, होम कोम चम, होम कोम चम, होम कोम चम। जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए काली, जय काली कवाली। हाँ चलो। की तांत्रिक किया हमरा बजेला हन? तोरा एहि दुआरे बजेलियो हा कि तोरा से हम निवेदन करबो, तोरा से आग्रह करबो, हाँ, आकि एकरा सबसे जे गलती भेलै, हाँ, ओहि गलती के तू सब माफ कर दही। की गलती भेलै पुछली ही? पुछलियै। 3 दिन से हम भूखल छली, हमरा बेटा पुतहु घर से निकालि देलक, कियाकि गाँव घर के लोग सब डाइन डाइन कहे, डेनिया डेनिया कहे। ओहि दुआरे हम एली कि कुछ खाइ ले हमरा देत। ऑमलेट बनाबै छल अंडा के, कहली कि कनि हमरा दऽ दे तोड़ि कऽ, तऽ दुनू हमरा छिपा फेंक देलक, हमरा धक्का मारि के अंगना से बाहर निकालि देलक। तते बड़का अपमान हमरा केलक, घोर अपमान केलक। तकर बदला हम एकरा दुनू से लेलियै। तकर बदला एकरा दुनू से लेलियै। ए काकी, अगर नहीं देलकौ तऽ चलि जैता अंगना से, कथी ला पेश देली? प्रेम से हमरा भेज देतको तब चलि जैतियो, लेकिन छिपा हमरा फेंक देलको, 3 बेर छिपा फेंक देलको, धक्का मारि के हमरा बाहर निकालि ए देलको। बनसुखा, तू जो तोरा से नहीं मानतो। देखी, हाँ, तू डाइन छे आ हम तांत्रिक छी, आ एकटा तांत्रिक आ डाइन के बीच जे छै भाई बहिन के रिश्ता होइ छै, होइ छै ना? आँय? होइ छै। हाँ, तऽ एकटा भाई के नाते। लेकिन भाई के नाते तू नहीं एला हन, अभी तू दुश्मन के नाते तू हमरा बजेला हन। नहीं नहीं, दुश्मन के नाते नहीं, दुश्मन के नाते नहीं। तू 3 दिन से भूखल छै ना? आँय? हाँ। भूखल छै ना? हाँ। तोरा बेटा पुतोह कोई नहीं खाइ ला देलको? कोई नहीं, कोई हमर सहारा नहीं भेल। एकटा तांत्रिक भाई तोरा, हाँ, तू जते भोजन करबे, जे भोजन करबे, 56 प्रकार के भोजन यदि तू करबे, उ तोरा हम करेबो। तोहर आत्मा शांति भ जेतौ, तोहर भूख मिटा जेतौ। आ जहिया जहिया तोरा भूख लगतौ तू हमरा संगे आ, हमरा लग अबिहे, हम तोरा रखबो, सारा जिंदगी रखबो जाबे तक हम जीबो। ठीक छै तांत्रिक, तोरे बात पर एकरा बकरी सरल छै, कहीं हमरा से माफी मांगतो दुनू के गोड़ पकड़ को, तब हम क्षमा करबै, तो नहीं क्षमा करबै। काकी माफ कर दिया, काकी माफी मांग। हां, अब जे चीज लाइब से दऽ देब हम अहाँके। रोज साग आई के बात तू केकरो अपमान नहीं ना करबीही, केकरो अवहेलना नहीं ना करबीही, केकरो धक्का मार के घर से बाहर नहीं निकालबीही। ककरो नहीं निकालबै, भूखल के खिएबै, प्यासल के पानी पी लेबै। हमरा माफ कर दे, हमरा माफ कर, माफ कर दही, माफ कर दही। काकी तू एकरा ठीक कर दही, हम अपना हाथ से बना के तो खुआ देबो। ठीक छै, हम खिएबै, सब दिन खिएबै। ओम खोम जो, ओम खोम जो, ओम खोम जो, ओम खोम जो। जो जो ठीक भ गेलै, जो उठ उठ उठ। ठीक छै तांत्रिक, हम जाइ छियौ, जाइ छियौ, जाइ छियौ। एम्हर आब, एम्हर आब। कते दिन लग सासुर बसै छ? अरे एक तऽ माथा नहीं है, माथा। 2 साल से बसै छियै। 2 साल से बसै छ, कथी के घमंड छ? नहीं बाबा, घमंड ने किछो के नहीं छले, रोज रोज ने थरिया लऽ कऽ सुबह शाम आबि जाइ छलै, हरदम मांगे चांगे ला। ओकर बूढ़ पुरानिया चलि आबै तऽ की भऽ गेलै? ओकर पुतोहु गारि दैत रहै छै जे दुनिया गारि दै है। अरे सुना सुना, एक तऽ उ जे कर्म केलकै या जे कर्म कऽ रहल छै तकर कारण ओकर बेटा पुतोहु ओकरा घरसँ निकालि देलकै। चाहे गलती एकर होय, चाहे एकर बेटाके गलती होय या पुतोहके गलती होय, लेकिन तू ओकरा सास जकाँ इज्जत देथा। आँय, अरे एते खिएलासँ ककरो घटै नहि छै, आ ओ जे आशीर्वाद देतऽ ओ आशीर्वाद तोरा लगतऽ रह। ताहि लऽ कऽ जीवनमे हमेशा गाँठ बान्हि लऽ, अगर कोइ साधु संत आबय, कोइ भूखल आबय, तऽ ओकरा अगर नहि किछु रहए तऽ दूटा दानासँ अगर भूखल छै तऽ ओकरा पेट भरि दी। ओ जे आशीर्वाद देतऽ ने, ओ आशीर्वाद भगवानके बराबर दूर आशीर्वाद। केकरा समझाबै छै, ई तऽ पता है कहीं। आइ के बाद एहन गलती हमरा से नहीं। आइ अगर हम नहि अबितियै तऽ तोरा दुनूके प्राण कोइ नहि बचा सकै। बाबा से तऽ सही कहै अहाँके छियै बहुत बाबा। बहुत धन्यवाद, और आइ के बाद एहन गलती नहि आ करबै। तू तऽ चुप्पे रह, तू एक नंबर खराब छै। ठीक छै मनसुख, हम चलै छियै। ठीक है। हम चलै छियै, हम चलै छियै। जय जय महाकाल, जय जय महाकाल। सुनलही ना? जय जय। सुनि गेलियै, समझ भी गेलियै, बुझि भी गेलियै। चलू आब आमलेट खाउ, आउ। हम नहि खायब, तू खो। तोरा दुनू के बड़ा लल लागल छौ ने आमलेट खाय ला, तऽ खो पेट भरि नहि के। खायब भौजी, हम जाइ छी सुतै लए। तऽ हमहूँ जाइ छी आब।